जखन स्वर्गीय भेलखिन ताहि समयके की छलनि अवस्था? ओ चूँकि बीमार छलखिन पहिनेसँ कि की छलखिन, केना छलखिन? हुनका 1-1.5 साल तक बहुत पहिले पूर्व बहुत नीक छलखिन हेँ। जनकपुरमे एलखिन तऽ हमरा कहलखिन, पाहुन, अहाँ अपन लड़काके विवाह कऽ रहल छी, हम एहिठाम रहब आ हमर पहिल भगिनाके विवाह भऽ रहल यए, हम ओहिमे जेबे करब। जी जी तऽ ओहि क्रममे गेलखिन, कहलैया हमर लड़काके विवाह भेल डॉक्टरके। तऽ ओहि क्रममे गेलखिन, कतेक बढ़िआँ सब चीज केलखिन। ताहिके बाद अयलाके बादमे हुनकर बहुत बढ़िआँ रहलनि। हुनकर जे 1-1.5 वर्ष पूर्व हुनका श्रीमती स्वर्गीय भऽ गेलखिन। अच्छा अच्छा ताहिसँ वियोगसँ के भावनात्मक बेसी भेलासँ धीरे धीरे हुनका बीमार पड़ऽ लगलखिन। जी जी होइत होइत 1-1.5 महीना 2 महीनासँ लगभग दिक्कत होइ छलै ने साँस लेबऽमे, शरीर बेसी कनिक लम्बा छलखिन हेँ, मोटायल छलखिन हेँ, ताहि लऽ कऽ दिक्कत होइ छलै ने, धीरे बीमार होल। 1-1.5 महीनासँ लगभग हॉस्पिटलमे छलखिन हेँ। अच्छा, तो कतऽ? ओ विराटनगर की जनकपुर? विराटनगर जी। विराटनगर। हुनकर लड़का बरगाछीमे छै से लाइफ गार्ड हॉस्पिटल, ओहिमे ओहीमे रखने छलखिन हेँ। तऽ ओही क्रममे 2000 या 2082 साल ई भरखरे बैसाख बैसाख 29 गते 10:30 बजे स्वर्गीय भेलखिन। अच्छा, हुनकर संस्कार वगैरह कतऽ भेल? विराटनगर की संस्कार विराटेनगर भेलनि। किएक तऽ हुनकर जे गाँवके दियाद सब छथिन, सब छथिन जे लगभग 5-7 घर छथिन से विराटनगर। अच्छा अच्छा कहलखिन एहिठाम करा लेल जाउ।